की करिए नहीं करिए, कोई मिल नहीं रहले हन। ककरा हनुमान जी के रोल क्यों खेला? कंपनी पाठ खेले वाला कोई मिलला कि नहीं? कहाँ कोई मिल नहीं। तू केना घुमे रह? हमहूँ तऽ एनही माथे घुमैत घुमैत एलियै तोरे पीछा पीछा। भरि राति नाल बजबे पड़तौ, तोरा पता छ ने, रामलीला छियै, प्रतिष्ठा बचेनाइ मुश्किल छौ। की करबो, हमरा बजेला से थोड़ी हेतै, जे पाठ खेले वाला मिलतै तब ने। अरे ओकरा तऽ सुइया पर सुइया दए रहलियै, तब गोटी पर गोटी दए रहलियै जे हनुमान जी के रोल खेलतै। नहि ठीक भेलै। कहाँ ठीक भेलै? चल देखिए ने। देखहक घुमब ने। तबे ने कोइ मिलतौ, ओना चल ने। मिलतौ? चल ने, हमहूँ तोरे संगे जाइ छियै। चल देखिए, दुनू गोरा मिलबै ने, बुझला, कोनो चीज जोगाड़ करबै तऽ भए तऽ जेतै। कोनो जोगाड़ नहि करबह तऽ अरे केना एते हेतै? टा के मेला छै, लोग नहि भेटतै? चल। भेटबे करतै, चल ने, कोइ एते गो मेला लगल छै ने। हँ तऽ चल, कोइ नहि। चल। आउ, देखल जेतै जेना। अरे हे, दोकान दौरी देखै छियै, एगो दूगो ओहिठिना यौ। बड़ा मोटगर डोटगर छै, हनुमान जी के आदमी पाठ में ठीक रहतियै। ठीक, इएह कमाबैत। चल, एही व्यक्ति से पूछल जा। बड़ा देखै छियै हट्ठा हँ, कट्ठा छै मोटगर डोटगर। चल ने, देखिए, एकरे से पूछिए। पैसे ने लेतै, पैसा तऽ कोइ हँ लेतै? तऽ कोन छै पैसे के नहि। प्रतिष्ठा बचलै, वएह बहुत। अरे 4-5 मिनट के कहानी छै। भाय हो। हाँ भाय, जिलेबी लेबहक? हँ, कहलियै चाय ताय बनबै छह? चाय नहि बनबै छियै हम, जिलेबी बनबै छियै। आ देखै छै धुआँ धूक की रेट दै छै जिलेबी? जिलेबी 100 रुपया चलै छै। बा, बड़ महग छह। तोरा से एगो काम रहै, बुझलह? कहैत तऽ हिम्मत नहि छै, लेकिन कहऽ पड़तै, जरूरी छै तोहर। की काम रहै? कहलियह जे हो, हमरामे एगो जे हनुमान जी के, हम से कबीरला पार्टी, बुझलह, अच्छा। कंपनी छियै। है रामलीला तऽ। हँ, रामलीला वाला। अच्छा अच्छा मुँह मे कहा जाइ छै ने, तऽ हमरामे जे हनुमान जी के रोल खेलै छै, तकरा मन खराब भए गेलै हन। हाँ, तऽ ओकरा हम की करबै? ठीक करबै? हम कोनो डॉक्टर छी? जान डॉक्टर लगन। अरे देखा। डॉक्टर ठीक लग नहि, डॉक्टर तोरा ठीक नहि करनाइ छौ। तब? तोरा छोटका काम काम करनाइ छौ, बुझलह? हमरा? हँ। की काम? मतलब सुइया दबाई देब, ठीक नहि भेलै हन। अच्छा। आ तोरा देखै छियै बढ़िआँ हट्टा कट्ठा। आ तू जे हमरा रामलीलामे जे हनुमान जी के रोल खेल देतक ने, तऽ हमर प्रतिष्ठा बचि जेतियै। ए मर्द, तोरा हम जिलेबी छानबै कि जेबै तोहर हनुमान जी के पाठ खेले लए? से हाँ। जिलेबीमे कते कमायल छै भरि दिनमे? कते कमा लेबै? काटि मारि के 300 रुपया बचि जाइ छै। महगाई के समय छै, तऽ 300 रुपया बचि गेलै, परिवार सुखी छै। 300 रुपया कमा लै 300 छौ? रुपया में तऽ भरि दिन जिलेबी छाने। हाँ, से तऽ अखन से आब जे छै से 8 बजे राति तक, 8 बजे राति तक हम दोकान बंद हँ करै तऽ छी। सुनो ने। हाँ। तोरा हम 500 टका देबह या तोरा से मात्र आधा घंटा काम करेबह। 500 रुपया? हाँ, 500 देबह। चलो ने। है अखन है, नहि महाराज, अखनी अखन नहि छै काम। अखन तोहर जरूरी नहि छै। 500 तब? तू अखन जिलेबी छान, बुझलह? अच्छा। दोकान अपन चलबह। भरि दिन चलबह। हाँ, भरि दिन लगभग चला, 8 बजे रातिमे राति जरूरी, साँझमे चलि आबिह। साँझमे? हाँ, साँझमे चलि आबिह, तोहर काम तऽ साँझमे। ठीक छै, तब हम भए गेलियो। भए गेलक ने? भए गेलियो। ठीक छै, आब चल ने तब, भए तऽ गेलै। हँ, तऽ आ अपन चलि कुछ एतै साँझमे। बेना दए दहक ने, बेना तब ने। बेना दए देबह। दए दियौ, भए दए दियौ, सकैए, बेना, कोनो दए ठीक बेना छै। दे भाय, कोन गारंटी छै? अरे तोरे कोन गारंटी छै? तो दोसर हाले ने तू चलबह। 200 नहि, टका नहि, तब नहि, रखो, नहि, बुझलह? हाँ। आ बाकी जे छै आब 300 बचि गेल। 300 बचि गेलै, तू काम यहाँ होइके बाद 300 दए हाँ, 300 दियौ। तोरा दए देबह। जा। ठीके छै। चलू। चल, आब तऽ भेलै ने, प्रतिष्ठा 300 कहुना कऽ रुपया। बचल। आ एना 500 रुपया ई भेलै आ 300 रुपया ई भेलै, 800 रुपया हेतै। उमर तऽ गेलै। हाँ हाँ, घुरा घुरा, ए ए। की भेल? आब की भेल? आब की बात छियौ? अरे की हम भेलै? तऽ एगो बात बिसरि गेल रहियै। की? अरे कहे की सब पड़तै से तऽ नहि कहलक। ओ, कहलक ठीक है, तऽ से बात तऽ नहि कहि कहलियै। देबै तब ने। तोरा कहनाइ छ, तू जखन जबहक ने स्टेज पर, तऽ ओने से रावण अइतऽ। कते बात छै उ? तीने गो बात तीने बोलऽ गो पड़तौ। गपे छै। तीन गो बात के तीन गो- 500? हाँ तऽ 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 कहि देबो। हाँ तऽ सुनऽ ने, कहबह की? ओने से तऽ रावण। ठीक छै? ओ पूछतऽ कि तुम कहाँ से आया है? तऽ कहि दिया, हम एलियै राम के दल से। एकदम तानि के एगो कहल छै गप तोरा। हाँ, तैन के बोली हो क्या, तऽ ओहो रहतै मुडियल। तू ओहो रावण रहतै, तू हनुमान जी रहबह, बकरी बच्चा तऽ नहीं रहबह। नहि। तहूँ डेटे के बोली हो राम जे हम राम के दल से आए हैं। एगो गप भेलो। एगो भला, दोसर पूछता, क्या करने आया है? तऽ तू कहिया, हम सीता का पता लगाने आया है। दूगो भला। दूगो भेलो। दूगो तेसरका? आ तकर तेसरका कहता, तुम कौन हो? तऽ तहूँ खूब डट के कहिया, हम वीर हनुमान है। क्या बस। नाम है? हाँ, बस। नहीं, तीन गो। हाँ, कहता, क्या नाम है? क्या नाम है? तो बस इएह बात तोरा कहने छै, वीर जा। हनुमान। जा, इएह बात ला हम तोरा बोले लियो रहे। हाँ, तऽ ठीक छै, साँझ में चलि आबिह तू। हाँ, तीने जा। गो गपे छै। तीने गो गप। तीने गो बोलऽ। तब 500। पाँच तोरा दलियन 200 पाँच टका सौ, दे। 200 देलहक। एडवांस वाला 200 टका। आ काम होय के बाद तोरा 300 टका तखनिये मिल ठीक जेतौ। छै, जा। ठीक छै। आब जाइए ने हमसब? हाँ, जा, आब निचेन भए जा। तऽ ठीक छै, तू अपन जे करबह जखन करब। टाइम हेतौ ने, तखन हमरा बोलबै लए चलि अइहऽ। ठीक छै, ठीक हम छै। तऽ हमे जिलेबी छानै छियौ। ठीक छै, साँझ में चलि आबिह, लेकिन साँझ पड़े चलि आबिह। ठीक छै, तोहूँ चलि अइहऽ। अच्छा, ठीक छै, हम चलि लेबै। ठीक छै, जा। ठीक। हाँ, ई बात तऽ भए गेलै। 500 रुपैआ ई आ 300 रुपैआ ई, 800 रुपैआ भेलै। आइ तऽ हमर कनियाँ बड़ खुश भए जेतै, कहतै जिलेबिएमे कमेलियै यऽ। खैर, कोनो बात नहि। एगो बात तऽ जरूर छै भाय, कोनो कोइ काम करै छै तऽ पहिले रिहल सिहल करै छै। हम तऽ कहियो गेलियै नहि बाप जलम मंच पर। आ ओ कहलकै हनुमान जीके पाठ खेलऽ पड़तै, से नहि तऽ पहिले रिहल सिहल कनि कला हम कए ली, बढ़िआँसँ जे छै से रिहल सिहल कए लेबै, याद भए जेतै। आ याद भेल रहतै तऽ ओहिठिना कहैमे हमरा कोनो दिक्कत नहि हेतै। बढ़िआँसँ पहिले जिलेबियो भरि दिना छानि लेबै भाय, 80 रुपये जिलेबी कए देबै, साँझमे नहि बिकऽ लगतै, 80 रुपये कए कऽ बस। हँ, 80 रुपये जिलेबी बढ़िआँसँ। मसाला जे छै से छेद नमहर भए गेलै। खैर कोनो बात नहि, मोटगर नहि हेतै, पातरेके हमरा लुरि तऽ बढ़िआँ छै, पतरको हम जिलेबी छानिए टा लेबै। कहाँ से आया है? कहाँ से आया है? राम के दल से। बाबू हो की बोला हो, अगर देखा जिया लाल छा। मैं गए अरे देखी बाबू के किनो भए गेलो, एकर लाल छौ बुकनी और छीट देलको। अरे की भेलो रे? मसाला कम जाइ छै। ए देखी न। अरे क्या करने आई है? हे बाबू, तो बाप के की भेलो हन? नहीं मालूम, देखी मसाला आरती। सीता का पता लगाने। ए, सीता के पता लगाने ई जिलेबी छानी थे, सीता के पता क्या नाम है? वीर हनुमान। हे यौ, अहाँ की भऽ गेल? से की हमरा की है? हाँ? हमरा की है? लगैया मिर्गी आर उठि गेल हन हमरा। देखियौ तऽ सब चीज मसाला के किया फेंक देलियै? हाय रे मसाला, हरे तोरा के हेरे बारो सब कपड़ो हरा जगह गेलो, छिड़िया देलियै। जा, ई तऽ हम रिहल सिहल करे में लागि गेल रहियै। रिहल सिहल? हाँ, रिहल ये सिहल एना ही होइ छै। देखियौ तऽ सब चीज मसाला के दूर कऽ देलियै ने। हाय रे भाई, तऽ मसाला एने हरा गेलै, ओने हरा गेलै, आब की करबै? जुनूम कोन भए चीज के रिहर्सल करै छलियै? अरे एक गोरा आयल रहै कंपनी, ओ कहलकै हमर कनि हनुमान जी के पाठ खेल दिहक, वएह हम याद करऽ लगलियै। हैं? जुलुम भए गेलै। ते रहल सहले में सब चीज मसाला के दूर कऽ देलियै। यादे नहि रहलै, हम लोहिया में दै छियै कि नीचा जाइ छै। हम तऽ कहलियै लोहिये में दै छियै, हाथ जेना कहलियै छिड़िया गेलै। तऽ हम तऽ कहलियै बौआ कहै लए गेलखिन से देखियौ पापा के की भऽ गेल। नहि, हमरा कुछो नहि भेलै, ओ रिहल सिहल। हम तऽ कहलियै मिर्गी आर उठि गेलै। नहि नहि, हमरा मिर्गी किया उठत? आँय? देखियौ तऽ कते कीमत वाला मसाला छलै हैं? अरे तोरा की तऽ मसाला ढेरी के हरा गेलै ये। कते रुपया के मसाला अहाँ बर्बाद कऽ देलियै? ई तऽ कहियो भरि तऽ क्या रुपया के मसाला हेतै ओ? ई तऽ भरि दिन में ठीके 200-300 रुपया के जिलेबी के मसाला तऽ सबटा हराइए गेलै। की कहब दाइ, हमरा तऽ कपार में बथायल छलै ई। आँय, कोन तरह से हिनका बाप जन्मेने छलै पता नहि। हे यौ, हमरे कपार में बथायल छलियै अहाँ। हे बे, हम किया नहि गेलियै, हम कोनो जानि के कुछ केलियै। सोचि बुझि कऽ करना चाही ने। ए कम बोलू ने, लोग मेला पर ढेरी छै, की कहते एकर कनिया कते अथी करै छै। देखियौ तऽ कते मसाला के दूर कऽ देलियै। जानि कऽ नहि हरेलियै। हूँ? जानि कऽ नहि हरेलियै। जानि कऽ नहि हरेलियै। देखियौ तऽ सब भरि दिन के मसाला दूर कऽ देलियै ठीके ने। भरि दिना, बाप रे बाप, बिनु आब तऽ भरि दिना के उपाय नफा चलि गेल, नफा नहि बचल। अरे आब की करबै? खैर एकर बदला जे छै ने 500 रुपया कहलकै ये देबै। कतऽ? ओ रामलीला मे। तू वएह दुआरे रहल शेयर करै वएह छलियै? दुआरे कहलियै 500 रुपया ने ने 300। एक बगल, एक बगल नफा हैत, एक बगल घाटा कऽ देलियै। खैर कोनो बात नीक नहि। लगैया ई सब? अच्छा ठीक छै, पुरा लेबै। हेरो बाबू, चल चल, एकरा जे मोन होइ छै करऽ दही, करऽ दही। अच्छा। जरना पूरा आर जरा। चल चल, जे करै छै से करऽ दही, चल चल। जुलुम भए गेलै एते एते एम्हर। खैर कोनो बात नहि, सबटा हम निकालि लेबै। हँ, आब तऽ शाम पड़ि गेलै, आब दोकानी आरके समेट देल जाय, नहि तऽ हँ बौआ भेलो के बैठा देबै। तोरा भेलो दोकान चललो तोहर? हँ। तोर टाइम भए गेल हन। टाइम भए गेलै। तू चलि दगा। चलि देबै, हैया हाथ धुआ दे। बौआ रे, एम्हर या। जल्दी हम चला, गेलियो। लोग भरि गेलै हन हमरा। लोग ओकर भरि गेलै। आधा घंटा मे हम आबै छियौ, तामे तू दोकान पर बैठ। तुरते आधा घंटा के टाइम छै तोरा, आबै चल छियौ ने। हम आधे घंटा मे तुरते चलि एबो। आ माइयो के बोला लिहे। आबै छौ आधा घंटा मे आ दोकान पैसा पर। सही दोकान पर। हाँ। पैसा तोरा नहि होइ छौ कि ना? सामान दिया माय के, कहिए पैसा गिन लेतौ, बुझली ना? हाँ। बैठ, माय के बोला ले। आदमी बड़ा फुर्तीला लगै छ, खेल दे। चलू, ए डरू नहीं यौ, हमर नाम छियै। हाँ सएह ने। एकदम में चलू, खेल देब। चलो चलू चलो चलू चलू। अजीत यौ। खोखी खाखू। महाराज महाराज, क्या हुआ? अपने अशोक वाटिका में एक बंदर आकर के पूरा गाछ को फेंक दिया उखाड़ के बंदर? हाँ बंदर। बंदर फेंक दिया गाछ को? हाँ महाराज। अशोक वाटिका में? हाँ महाराज। मेरे डर से तीनों लोग थर-थर कांपता है। क्यों नहीं महाराज? एक बंदर का साहस, इतना बड़ा साहस, सारे वाटिका में सारे भी मार दिया महाराज। बंदर मार दिया? जी महाराज, अभी चल के देखिए। चलो चलिए चलो चलिए चलो चलिए चलो। याद छ ने की सब बता देने छियो? टेंशन नहीं ला, तीने गो बात छे। आ भूलियक ने, भूलियक ने त बेइज्जती भए जेतै। नहीं भूलबै, जा ठीक छै, जा ठीके छै। हां ठीक छै। तलवार के चमका। हो बाप, एते लोग की करै छै? हो बाप, ई त हमरा कंपनिया कतऽ लेलक ये? तते लोग देखै छियै गए ने आँखि ने, हमे की कहबै। हो बाप बाप, ई त ये हे उ के आबै छै बाप, आँखि बड़का बड़का। चलिए महाराज, चलो चलिए। ओ बाप, यही बोल है। ओ बाप, कहाँ से आया है? ओ बाप, कहाँ से आया बाल? जाने बोलो। वही बाजार में जिलेबी छाने रही हो क्या? वही बाजार में जिलेबी छाने रही है। ओ बाप, ओ किस लिए आया है? किस लिए आया है बाल? ओ बाप, अपना मन नहीं लिया सरकार, यही ला हम अपना मन नहीं लिया। कंपनी हमरा 500 रुपया दे के अनलक है। हाँ, क्या नाम है तेरा बाल? ओ बाप, यही ला हमरा नाम क्या है? हमर नाम चला रहा नहीं, छोड़ दे। हो बाप, हो बाप, यही ले ले। हाँ, हमरा छोड़ दे, हमरा ढेर छोड़ छोड़ दिया। नहीं नहीं, ओ बाप, पता नहीं नहीं, ओ बाप ने मारा। ओ बाप, अरे ओ बाप, नहीं, वो बताता है, वो बताता है, बताता है, बताता है, नहीं बताता है। रावण, तीनों लोग का विजेता मैं रावण। नहीं सरकार, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ो। हाँ, छोड़ दे। नहीं, चलो, देखा भागा कैसे? हाँ, रावण महाराज, चलिए। रावण के नाम तीनों लोक में कौन जानता है रावण है? वाह, जान बच गेल गई मैं। बुढ़बा आदमी है। यह कर दिया पैसा कहीं दे दो। मार दे। बेइज्जती करे तुम के करे? पहले ने कथक बड़का बड़का आँख वाला आते आ तलवार ले के आते। हमने कहने रही रावण आते हैं। ओ बाप, तना तना तलवार मारा है तो साफ बेकार कर लगा, बेइज्जती बाप करेगा। नहीं कहते तू बहन जो मार दे। पहले के दाम आबू नहीं है। नहीं हो, उ नहीं कहते हम अपन नाम राजा राम छियै त हमरा त मार पहले देतियो। कहलक 500 300 टका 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 लाओ। जल्दी लाओ। वीर भाग रे। नहीं चलो, इतना मारो नहीं, टका ले लिहा। चल लाओ टका। चलो, हमरा घरे पर टका छै। चलो चलो। नहीं भला तोरा पहले के दिया हमरा नहीं है। तू पहले ने कथक तलवार वाला आते। तलवार रावण का तलवार खाली काट दे। फूल रहे छै। उ तना तना तमका, उ त हम पछाड़ी नहीं हटते सर, गर्दन काट दे। तोरा काटल थोड़ा आल रहू। काटल नहीं आल रहे। सीन खेले रहा, सीन खेलैत रहे, रोल खेलैत रहे। पहले ने कथक मार दे, सीन खेले वाला बात रहे। हम त कहलिए कते बात तोरा पहले कहि देबो। हम त कहलिए उ डाकू आबि गेलै। डाकू आबि गेलै, पैसा लाबो। चलो घरे पर टका भए गेलै हमर झूठे समाज चलो। दर्शक के बीच में। चलो चलो चलो, पैसा ला, पैसा लाबो दे। अरे मर्दा टका दै छियै त मारे सकिया महाराज केना गेलै? हलवाई फलवाई लोग हनुमान जी बनल देखै में छै हट्ठा कट्ठा। की भेलै? अरे देखैये मोटगर छै। टका दिया त टका टका। एहन एहन आदमी। हां, टका दिया न, 200 रुपया जे देलौ रहे। किया रुपया और 300 रुपया लाना चाहिए ना? ए हम त बच बच बाल बाल ले बच गेल। जल्दी कर ना, बात नहीं कर, टका लाबल जस। ए ई ठक फैसला की भेल अहाँका? जे काम से लागल से काम कर दिया तब ना टका देतौ। काम नहीं केलिए से? ए ई मर्द कहबे न करलक ओने से दुगो राक्षसबा आइले बहन चो हमरा काटि देती। वएह कहि दे। अरे रावण करी रहते त राक्षस राक्षस कहै छै, ओकरा खून करे लागल रहे। हला हला अपन टका ला। सुनू सुनू, टका नहीं, सुनू रुकू ना। भऽ लेल बकलेल बुढ़बा के आदमी नहीं तन। चलो चलो, हमर मसाला होते बर्बाद भेलै ओकर दाम दहक। ठेकेदारी लगने छियै। उ ठेकेदारी हम सब हम कंपनी ने छियै। भेल ना मन शांत भेल ना? एते मसाला जिलेबी छाना के आ उ दियो रुपैयो बर्बाद भ गेल और एनहु रुपैया घर के ने घाट कोनो रहल। से बात त ठीके कह हैं, घर के ने घाट कतौ को रहल? पहिले कहू त की फायदा भेल ओत जाके? तें लोग कहै छै बिना जानल बुझल कोनो काम नहीं करे चाही ना। तो सोचलिए विचारलिए नहीं चलि गेल त घाटा नहीं हैत अहाँके। हम अहाँ से बुझैए ने लगलिए तें कहै छै नहि ककरो त घरक लोक से बुझ की भेल त कहलिए जे रहल सहल करै छियै त रहल सहल ओनाही भऽ जाइ छै बिना गुरुए के। अच्छा ठीक छै, चलू आब की करब, आब त जे भेलै से भेलै। हाँ चलो बौआ लिअ। मैं गई। हाँ बाबू। बाबू एलो नफा कमा के थप्पड़ लपड़ खा के एलो। ओ नफा भेलो? अरे घाटा भेलो रे। एना 500 रुपैयो गेलो। उल्टा कहै छै, नहि बुझलियै? ओ घाटा जे भेलै तैं कहै छै नफा कमा के एलौ यऽ। मारबो आर कैलक, दू चारि गर्दनिया देलकै। देखलियै ने, बिना गुरु के आब ज्ञान होइ छै? अंदाज करै छियै हँ ने? से बात तऽ आँय? ठीक तऽ छै। गुरु करना परम जरूरी छै ने? ठीके छै। नमस्कार दोस्त। नमस्कार। बिना गुरुके कोनो काम नहि होना चाही। बिना रिहल सिहलके कोनो काम अगर करै छी तऽ अहाँके घरोसँ घाटा लागत, साथ साथ जे छै से बेइज्जती अलग हुए पड़त। तऽ बिना बुझल कोनो काम नहि करब। अगर ई कॉमेडी अच्छा लगे तऽ लाइक करब, शेयर करब, सब्सक्राइब करब। प्रणाम। कमेंट।